हम ना रहब ये सैया माटी के घर में, पक्का पिटबाई दबलम जी, पक्का पिटबाई दबलम जी पटना शहर में, पक्का पिटबाई दबलम जी पटना शहर में। हम ना रहब ये सैया माटी के घर में, पक्का पिटबाई दबलम जी पटना शहर में, पक्का पिटबाई दबलम जी पटना शहर में, पक्का पिटबाई दबलम जी। कखन गेलै बुढ़बा से अखन तक नहि जारन लऽ कऽ एलै। कनिया, कनिया। लाबो तू एगो जरना लाबऽ गेलै तऽ एगो खा लगा देलखिन। एगो जरना लाबऽ गेलै तऽ खाय लए बनि गेल। अच्छा। बनि गेल। काम करे में एक गो काम में एक ओकरा लागे छै। अब खाय ला बनि गेल, खाली खाय खाय करे छथिन। अब बाबूजी एगो बात कान खोल के सुन लेथिन, हमरा हमरा हिस्सा में एला हिनकर 15 दिन भ गेलै तऽ आइ से बड़की पुतो में जायथिन। ई कोन अब बात तक बाज? सही बजलियै, हमरा तक टाइम हिनकर पूरा भ गेलै, बड़की पुतो में जायथिन आब। कनिया, कनिया, किया एहन बात बाजै छी? किया बाजै छी आइ? पार लागल ने 15 दिन के। अरे अहाँ तऽ बुझै छियै, अब हम बूढ़ पुरान भेलहुँ हन, आइ बड़ बीमारी से हमरा शरीर में है कन, आ तब एहि तरह के बात बाजै छी। तब तब बजी ओहि ने तरह तऽ की करियै? आँय, जाइथिन बड़की में। हमरा में के टाइम हिनकर खत्म भेलै। सब दिन कथी हमही पालियै, हमही एकटा पुतहु छियै। हे भगवान, हे भगवान, केहन जुग समय चलि एलै। आँय, एक रत्ती एक टुकड़ी बुढ़वा के खानो देतै, देखो भाल करतै तऽ कहे पार लगेने छी, हम सब पार लगेने छी। कनिया। की कनिया। भेलन? कहलो कुछ खाय ला बनल तऽ खाय ला दिया हमरा, दवाई खाय के है सबेर सकाल, दम ऊपरे घिचने जाय, दम ऊपरे घिचने तऽ जाय। हम की करियन? दम खींचे हन ताय गेल छलखिन जरना लऽ कऽ छोटकी के दै लेल, तऽ खाना हुनके से मांगथुन, हमरा नाम कैला एलखिन हन। कहलो कनिया, ओ तऽ छोटकी कहि रहल है कन से हमर 15 दिन जे पार लागल छल ओ पूरा भऽ गेल, आ बड़की के पारे बड़कीए में जाओ। बड़की के ओते फुर्सत नहीं है, देखै नहीं छथिन काम कर रहल छै से कतऽ से हम इनका अभी दऽ के दियन खाना? खाना हमर घर के बनबो नहीं कैल हन, खाना बनलै ने, खाय लए चलि एलखिन। सब काम टहल जाके खाली छोटकी के जरना आनि कऽ देथिन, तेल आनि कऽ देथिन, सब चीज आनि आनि कऽ देथुन। कनिया, कहाँ कुछ ना कहाँ कुछ करै छियै आइ? कहाँ कोनो काम कऽ दै खाली छियै? हम जखने कोनो काम कहियै तखन कहते कनिया हमरा दम घुटे है, कनिया हमरा ई होय है। हमरा बेर में हिनका नहीं होय ना, छोटकी बेर में फुराय हन। आँय? देखू कनिया, हम तऽ जकरा में जाइ छी तकरा में हम तऽ कोनो ने कोनो टहल तऽ कहिए दै छी। हम नहि चाहै छी बैसल घर में खाली खाओ, हम तऽ चाहै छी देबो खुर नहि खुर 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 करतन। खुर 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 करैत रहू। जब तक करथिन नहीं तब तक छोटकी देबो नहीं करतन। हम तो दैयो दै छियन, तऽ देबो नहीं करतन, तेते नटीन है से। कनिया, कनिया, कोनो सोहारी है? सोहारी है तरकारी? दीदी, सोहारी दो। एना जे बजै छथिन, हम कथी नटिन छियै? आँय, नटिन बाप रे छियै बाप, हम? आबि गेलै नागिन जकाँ केना नौ चले दुनिया के अंगना में। नटिन छियै हे ने? भगवान। चले ले अंगना में, नौ चले बिन बिन आयल, देखी ना। सही तऽ कहै छियै, अब हिनकर पर से बुढ़बा के खिएबै के? अब हम नहि खिएबै। 15 दिन खियाबो तब। कै लेल कैला खुएबै बुढ़बा के? हम नहि खुएबै, छोड़ दी। किया रहे चाहे कटै से हमरा कोनो मतलब किया नहीं। से किया? एकटा हमरे घर वाला के जन्मो ने है, हमरे घर वाला के? हमरा घर वाला के हिनकर जन्म घर वाला कतऽ से आयल है? लड़ कहाँ से लिया। आयल है? लड़ लिया लड़ दुनू। लिया की लड़बे लड़ करबै? लिया दुनू। लड़बे करबै। सौतीन जकाँ लड़ैत लड़बे रहैया करबै। दिन किया ने राति बताउ नट्टी? लड़ैत रहैया। अच्छा, हम नटिन छी? नटिन नहि, अपना नहि। बड़ भला आदमी छीने बड़ तऽ की? भला आदमी आनि कऽ अपना। बुढ़बा देलक जहन अहाँके जा रहे तऽ दऽ देतियै खाना तऽ कथी भऽ जाइत रहै? जुलुम भऽ जेतै रहै? एक दिन एक्स्ट्रा खिया देबै तऽ जुलुम भऽ हमर जायत? टाइम खत्म भेलै खियाबे के हिनकर, अब अहाँ खियाओ। तऽ टाइम लिखने छै जे 15 दिन में खुएतै तऽ खुएतै, ओइसे हाँ, एको दिन 15 आगे दिन बढ़ैके खिएबै चाही। तऽ वएह अहाँ किया नहि खियाबै छियै? हम किया तऽ नहि खुएबे खियाबै करै छियै? छियै। पिछला 15 तऽ हमही खुएलियै कि अहाँ एलियै खुआबे? कियाकि दादा आयल छलै कि बाप आयल छलै खुआबे? के आयल छलै हाँ खुआबे? हाँ, 15 दिन अहाँ खिएलियै तऽ 15 दिन तऽ हमहूँ खिएलियै। आँय, हमहूँ तऽ खिएलियै 15 दिन। हाँ अहाँ सब लड़ू लड़ू। अब हम बूढ़ भेलहुँ तऽ बूढ़ बकरी हुरर के ठट्ठा से वाला पैर करै छी। हम अपन अरे अहाँ सब रहू घर में, हम नहीं रहब। तऽ जा, नहि रहथिन। हम जाइ छी भीख दुख मांगि के कतौ गुजर बस्ती कऽ लेब। जा तू। हम नहीं रहब ओहि घर में। जा। काय काय खट खट काय काय खट खट आर हमेशा दुनू केने रहै छी, दुनू केने रहै छी। की बुझै छी अहाँ सब? बुढ़वा के पेट पहाड़, हम कुछो नहीं बुढ़वा के बुझै पेट छियै। पहाड़। हम कुछो नहीं, अपन बड़की पुतोह से पूछथिन की बुझै छै। बड़की से कथी पूछते? जाओ अपन। जाओ अहूँ के अहाँ से मुंह लगायत मत। तऽ जाओ ने, करू ना अपन काम काज। करब नहि तऽ। जाओ करू। अरे जब तक हमरा शरीर में हुब्बा चल तब तक कमा खटा के अरज अरज के अहाँ सबके देलहुँ। अब अहाँ सब घर के मलकिनी, हम गिर अथी लेबर मजदूर आय, लेबर मजदूर नौकर चाकर ये से ओना केने रहै छी, ओना केने रहै छी। हे भगवान, हे दाता दिनकर, जेनाहिते तू हमरा बुढ़िया के सबेर सकाल तू लऽ गेला, ओकरा कोनो कष्ट नहि देला, तेनाहिते हमरो उठा ले, उठा ले भगवान। हम एहि दुनिया में नहीं रहै ला चाहै छी, आब नहीं रहै ला चाहै छी। हेलो। हाँ हेलो। बोले कहाँ है आप पतिदेव जी? अभी तो हम ऑफिस में ही हैं। अभी तक ऑफिसे में है? हाँ हाँ, लेट हो गया, रात हो गया, क्या करें, काम था। अरे बाप रे, इतना लेट हो गया आपको आने में? हाँ हाँ। ये कहे क्या? हाँ। बोल रहे हैं हाँ। कि आने लगिएगा ना आज? अच्छा। तो रास्ता से मेरे लिए ना हाँ। चिकन लॉलीपॉप और ना हाँ। चिकन बिरयानी। अच्छा। उसे भी नहीं होगा ना तो शाही पनीर ले लीजिएगा। हाँ, और भी कुछ? हाँ, और एक चीज लेना है ना। क्या? बोले बटर वाला रोटी ले लीजिएगा, समझे? हाँ। दोनों आदमी बैठ के आंगना में कुर्सी लगा के आराम से एक ही थाली में खाएंगे और देख पड़ोसी जलेगा क्या। ठीक, हम ले लेंगे आप। हाँ ठीक है, तो कभी जल्दी आइएगा। ठीक है, हम आ रहे हैं, बस निकल रहे हैं, लेकर के हम आ रहे हैं। ठीक है, रखे? ठीक है, ठीक। ठीक है। ठीक है भाई। अभी तो एते ऑर्डरे देलिए ना, जखन अंगना में बैस के दुनू प्राणी खेबै तखन कते करेजा फटते से ने जानि। बड़ मटर पनीर मटर पनीर केने हा, जेना हम आँखे नहीं देखने गे। तू कथी लगे तोरा? तोरा कथी लगे हा? हमरा से ना आय, हमरा लाइक they वाला ना आय। बॉडी देखा देखा के देखा देखा के बजे हा, जेना हमरा से आया ने, हम बिन से आया के गे। तू कथी खेबे मटर पनीर? रुकनी, अखन तोरा से निमन चीज खेबे हम, तोरा से निमन चीज देख ले तू कनी खाली। जेना बाप हम रे बाप, आइ के देह में लग गेलै, बजते आब जाके साँझ के फोन करते, बजेते सए के तकर बाद खेते। खो न तू, तू खेबे तऽ हम नहीं खायब, हमहूँ अंगना में बैस के खायब, देखिए बैस के आराम से। आ तू केकरा सुना के बजै छलियै ग? केकरा सुना के? तोरा लगलो कथी जे सुना के बजू तऽ ओकर छाती फटते फटते? की हमर फाटत? तोहरे फटत। सुन, हेलो। हेलो। हेलो राजा जी। हाँ, की भेल? अहाँ कतऽ छियै? काम पर। काम खत्म नहि भेल? होय वाला है की काम? हाँ तऽ सुनू ना, कहलियै कि जेना ते काम खत्म होत ना, घर के लागी निकलब। हाँ। हाँ तऽ रास्ते में मछली लऽ लेब, मछली जिंदा वाला कटवा कर लेब, मरलाहा मछली नहीं लेब। ठीक है, ठीक हाँ है। मछली खाय के मन करे हमरा। क्या किलो लेबै? मछली क्या किलो लेबै? दू कोइ छियै तऽ 2 दिन तक खायब, 2 किलो लऽ लेब। धोछिया, तू हमरा मछली देखाबै छी गे? हमर अपने चिकन पॉप लॉलीपॉप आ तावा पॉप एतै, ओहि आगे तोहर मछली तऽ फेल भऽ जेतौ, देखिए। फेल होते कहाँ ना, वएह तवा पप में पप जका रहि जेबा तू, चिपक जेबा। तवा पप खा, चिकन पप खाया, लॉलीपॉप खाया, बड़ मुँह चिकन कहि किया कहीं के लगे हाथे हन। दादा। हाँ बौआ। मारे भोज खाय में मजा आबि गेलो। मजा आबि गेलो ना? आ आनंद आ गेलो भोज खा देखो ना के। के काने हो बुझाय चुनालाल बाबा है। ओ चुनालाल भाई, चुनालाल भाई, अरे बा आयो, घर छोड़ के एतऽ में किया पड़ल छियो? की कहै छी भाई? अहाँके तबियतो खराब है बड्ड। की कहै छी, हमरा कोई नहीं, कोई नहीं। से किया यौ? आयो, अहाँके तऽ दू दू गो बेटा यऽ, आ कहै छै कोई बेटा नहीं? पुतोह कोई नहीं, कोई नहीं एखन। नाम ला सात गो बेटा राम के आ एको गो नहि काम के सएह बड़ हमरा अपने भऽ गेल सएह बड़ भऽ गेल दुनू पुतहु आ दुनू तरफ से ठेल के घर से बाहर कऽ देलक हाँ ई बात बुढ़वा के आबै घर में जगह नहीं ई बात हाँ हमरा गांव में एते बड़ के अन्याय कऽ देलकै चलू तऽ चुनालाल भाई अहाँ उठू तऽ उठू तऽ अभिये हुनका सबके अभी हम बताबै छियै हाँ नहीं अब मरब तऽ अतै मरब जियब तऽ अतै जियब आयो एतऽ किया मरब आब तऽ अछैत छोड़ि घर रहते हुए अहाँ के घर से निकाल देलक कते बड़का ओते हिम्मत यौ अहाँ चलू सब समाज किया छै गाँव में हाँ चलू तऽ समाज चला दादा। चलू तऽ ओकरा नहीं बौआ जाओ अहाँ सब अहाँ सब जाओ अहाँ सब देखू जाओ चुनालाल भाई हम मरि जायब सुनू ना चलू ओकरा हम अहाँके दुनू के बेटा के अहाँके दुनू के पुतहु के हम डांटबै आ नहि होतै तऽ पंचायती महापंचायती बैठेबै ओकरा पर आयो पूरा जिंदगी अहाँ कमा के ओकरा सबके दऽ देलियै आ ओ की आ जब अहाँके अवस्था गिर गेल तऽ घर से निकाल देलक दुनू मिल के चलू चलू ने हम अहाँके घर पर आबै छी नहि नहि जवाब अब जियब तऽ हम एतै जियब अब मरब तऽ एतै मरब हयो चुनल अब कोनो घर दुआरि हमरा लिए नहीं है हयो चुनलाल भाई अहाँ की बात कर रहल हन अरे जकरा दू दू गो बेटा दू दू गो पुतोह से इंसान जंगल में रहते यौ हैं अरे एगो जंगल घास सांप कीड़ा अहाँके काटि लेत अहाँ मरि जायब हे भगवान हम तऽ इएह चाहै छी हम तऽ इएह चाहै छी हमरा कोन सांप कीड़ा काटे हम जल्दी से नहीं दुनिया छोड़ के चलि जाओ हम नहीं जियब एहि दुनिया में एहि दुनिया में नहीं जियब खाइ दियौ भाई साहब हमरा बेटा पुतोह के खाइ दियौ खूब मटर पनीर खाओ चिल्ली खाओ जे खाइके खाओ हम ओहि घर आब घुरो के नहीं जायब मुँह देखै लए केहन युग आबि गेलै हाँ अरे एक माय बाप 10 गो बाल बच्चा के पाल पोस लै छै आ वएह 10 गो बाल बच्चा एगो माय बाप के नहीं पाल पोसै छै हाँ? अरे मेरी धन नो कहाँ गई आबि गेलियै हाँ। माय गेल लऽ कऽ चलि एलियै अरे ये लो देखो इसमें है ना चिकन चिल्ली है ठीक से तो रस गिर रहा है ठीक से आराम से आराम से छोड़ू ने छोड़ू ने छोड़ू ने हाँ, आराम से, बाप रे देखियौ ने ठप ठप रस एहिमे से गिरै छै अरे वो तो मिला नहीं हमको और चिकन फ्राई हाँ। और चिकन आइटम सब- लॉलीपॉप ले लिया? हाँ, नहीं मिला ना दूध तोरी के कहने छलो ना अच्छा ले ले कोई बात नहीं कल चलेंगे ना सुन ना एने आओ ने। रेस्टोरेंट में चल के एने खाएंगे आओ। हाँ कहाँ है देखी गए धोछिया देखी देखी कते ठप ठप रोस चुए देखी तऽ पी ने ले हम किया पीबे तू पीबी लेकिन चाट ले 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 हम भूखल जीवन नहीं छी जरै रस छौ, चाट चाट ले ले ना से भूखल नहीं छी हम केकरो रस चाटे तऽ जाब नहीं छै तोरे बड़ भूखल देह जरूर जो खुआ तऽ गोर होबे जो हम तऽ खेबे करब किया नहीं खायब तोरा जो खाइ के तऽ खाइ आ है, खाइ ठुस कर अरे छोड़ो ना उसको हां ठीक है कहै छी अहाँ चलो ना हम लोग बैठ के खाते हैं अरे खेबै ने तऽ की ककरो आशा में रहबै बैसल आ ककरो जब खुशामद करे कि खा ले तू जो। जेबे करब जो ए सुनू ना देखबै छी तोरा कैला देखेबो तोरा कैला देखेबो गे देखबै, तोरा अपना चली ने कैला तऽ। खो ना जो ना बना का कहलौ की बोलो ना चलू ना दुनू आदमी चलै छी घर में बैस के खायब हाँ अंदर बैठ के खाएंगे अंदर बैठ के चलिए। खाते हैं। चलिए आइए गे गे करे किया सौतीन डाइन जी का लगे है अपना आ कहे है खाना हमर नजर लागि जेतै डेनियो है कहे के एक नंबर के डेनिया ही अपना अहाँ के कहाँ गेलियै ये फुलझड़ी हमर चलि एलियै हाँ मछली कहाँ हैया है पकड़ू तऽ जल्दी बनाओ एकरा फ्राई करू धू ओहि लोहिया में धू पकड़ू ना ओ सौतीन हमरा देखा देखा के मटर पनीर खायब भाग गेल से कि हम पानी कोनो है ओकरा बाल्टी से हम में? कम आय कम छी ओकरा से हम हमर सिया नहि हम बिना सिया वाले गेल गे सौतीन तोहे खाइ छै तऽ मटर पनीर कहाँ देखी, लऽ जाइ छियै? नजर हमर लगा सिया के। मछली लगा मछली लगा खो ना खो ना हम कैला खायब खो धुआ कैसे ले कैसे ले पेट में। देखेब नहि जाइ छी नीक जकाँ धो धा के तरबै आ दुनू प्राणी खेबै अपने हम अपनी खाइए पत्नी को कल भैया, ले आएंगे क्या रेस्टोरेंट बजै में छियौ? ए, चुप ना। अपनी पत्नी को कल हम रेस्टोरेंट में लेके जाएंगे हम कम मछली छियै से हो। क्या हो गए तोरा से हम कम छियै हैं जो ना जाओ ना जाओ ना कम नहीं छै त हम बहू के सम्हारू ना कैला हम टप टप के भऽ जे गेल करी के जो निकल निकल तोहर नजर लागि जेतै हमर माछ ये लेके चले जाते रेस्टोरेंट में ओहो तू लऽ जेबा तऽ हम नहि लऽ जेबै चल गए मछली छोड़ू काल्हि खेबै चलू तऽ उतने पैसा एकरे है बात कर रहल छी इतना हमारा छोड़ पास दे पैसा मछली, है अच्छा बहू के लऽ उतने पैसा है तुम्हारे पास अरे किया नहि रहते हो तोरा से हम कम छियै आँय कथी में कम छियै बताओ कथी न में? ताहि दुआरे जाइ छी लेबर दिन भर में 100 रुपया कमाए, कमाते हैं लेबर में। तोरा के 100 रुपया कम ऑफिस में भेलै काम हो। करते हैं, ऑफिस गे में। गे अपनी गे पत्नी को धोचिया, दिया ऑनलाइन रेस्टोरेंट में। ताना नहीं मारो त ताना जा, नहीं जा, मारो, जा। तोरा से कम नहीं छियो हम। अरे मुंह क्या लगाती हो ये लोग से? चलो, हम लोग अंदर खाते हैं। ठीके कहै जा, छी। जा, चलिए। हम चलिए, चलिए, चलो। औकात है। तो केकरो शौक नहीं लागल है हाँ, एकरा से जल्दी। मुंह लगबैला। पानी उनी लाल छै बाल्टीन में? हाँ, ऐसे धोए लागिए, धो लेबे। ई धोछिया के जेना हम जाइ छी बजबैला घुरि खाली घुरि कऽ हरदम बजबैला। झगड़ा झंझट खाली हरदम हमरा करते देखऽ नहीं रहै चाहत है। देखऽ नहीं चाहती हमरा। हरदम टोन कसैत रहे, हरदम टोन कसैत रहे। देखो नहीं चाहे छोड़ू ना, कनिको हटाउ हमरा। ना। ई गे माय, गे माय, कते नीक से जल्दी तरबै जल्दी एकरा। बनाओ एकरा दू आइए। कथी? एते हल्ला भेलै, ई भेलै, बाबूजी नहि देखाइ देलकै अभी तक। नाम नहि लू बाबूजी के, नहि नाम लू। की भेलै जे? केना केना कऽ तऽ ओकरा अपना कपार पर से भगेलियै हम आ देलियै बड़की लग। झूठो के काँय खिट खिट, काँय खिट खिट, झूठो के चिचिया देलै कनिया। जेम्हर से आबो तेम्हर से कनिया कनिया। हम नौकरानी छी ओकर? आँय, हमर 15 दिन पुरि गेलै तऽ भगेलियै बड़की लग, लेकिन बड़की बड़ चला के निकललै। ओकरा बुढ़बा के ठेल कऽ भगा देलकै, जबकि ओकर टाइम छलै बुढ़बा के रखैके, आ ठेल कऽ पता नहि कतऽ भगा देलकै उड़ी पकड़ि कऽ। बाबूजी के भगा देलकै? हँ, चलाक है नहि? अहाँ रोकलियै खूब बार? हम के रोको? हमरा कथी कुत्ता कटने? बता छी कहाँ गेल होतै, नहि गेल होतै राति बिरात के? हमरा पागल कुत्ता कटने, हम रोके लगा बुढ़बा के, बुढ़ौरा के, हट। ए, सुनो ना। हाँ, की भेल? कहू ना। पर हमको इतना देर हो गया काम पर से आए हुए। बाबूजी को नहीं देख रहे हैं, कहाँ है? दूर जाओ ना, कथी लए बाबूजी के नाम लै छी? अभी एलहुँ हन कते बढ़िया काम कऽ कऽ, कनि खा लेब से ने, आ बाबूजी बाबूजी अबते केनाइ चालू कऽ देलियै। कतऽ रहतै बाबूजी? कैसी बाबूजी- बात कर रही हो तुम? बाबूजी के जतऽ जाय के छलै ओतऽ गेलै बाबूजी। नहि कहाँ बुझलियै? गए? हे भगवान, कतऽ गेलै से नहि पता है अहाँके? कहाँ? छोटकी भगेलकै बाबूजी के हमरा नाम जे खाना बना कऽ अहाँ दियौ बाबूजी के। 15 दिन हमर पुरि गेलै। हम कहलियै आइ नहि देबै, एक दिन अहाँ बना कऽ दऽ दियौ। ताहि लेल झगड़ा हमरा से केलकै, तऽ बाबूजी के हम खाने नहि देलियै, भगा देलियै घरसँ। हम कहलियै जात, हम कतऽ से खाना बना कऽ देबनि? आए। रे, कहाँ गेला रे? रे परदेसिया मंगरुआ! की भेलै हो बाबूजी? रे, बाबूजी! कथी बाबूजी बाबूजी करे छा रहो? बाबूजी, बाबू। हमको मिली हुए आप। हाय, छोड़! छोड़ो ना। छोड़! के माय गे! छोड़! अरे मर गए नहीं, बाप के नहीं मर गए आग के ससुर। हम मर गए तोर बाप बना। अब खुशी तू लोग सब, मर गए तोर बाप। की भेलै? बाबूजी, बाबूजी! आ, छोड़ू, नाटक नहीं करू अहाँ सब। मगरमच्छ के आंसू नहीं भाव, मगरमच्छ के आंसू नहीं भाव अहाँ सब। जीता में कुआ बात अब मरला में दूध भात। हाँ? जीता में तो पूछना नहीं, अब मर गया तो बाबूजी बाबूजी करे छा। बाबूजी के हमरा बैगन तोड़ के आन दे, के हमरा ऊ क के आन दे। कोटा के चार ला, कोटा के चार ला बुढ़वा के अहाँ जिंदा रखने छलियै हैं? हाँ, जहाँ तक जिंदा चल बुढ़वा, तोरा दुनू के रिक्शा चला के पढ़ेल को, लिखल को, घर बनल को, शादी बियाह करल को, ई दिन देखेला लो कि दू दुनू मटर पनीर खाय छ, हाँ, मछली खाय छ, हाँ, आ एगो बाप से खाना बेचरे तरफ तरफ के मर गेलो। खो मटर पनीर, खो मछली, खो ना। अब चुप किया था जवाब दे की भगलो? माथा पे हाथ रखने छा, जवाब दे। कोई जवाब ना है तोरा सबके पास, अब कोई जवाब ना है। अब जे फैसला करते ना समाज करते, समाज, समाज एकरा अंतिम संस्कार करते। अब तोरा दोनों का कोई हक नहीं। खो दे रहा हक, खो दे रहा हक। जो अपने बीबी के साथ में ए, जो जो अपनी घरवाली के साथ में। मगरमच्छ के आंसू बहाबै छ, मगरमच्छ के आंसू। साफ सुनि गेलौ की रे? साफ सुनि गेलौ? बाजू ना अहाँ सब। कोई सवाल जवाब नहीं हो अब तोरा के पास में, कोई जवाब नहीं। जो अब समाज एकरा अंतिम संस्कार करते रहो समाज। अब तू हक खो देला, खो देला हक। हट, हट। देखलियै दर्शक बंधु अहाँ सब, अरे केहन कुपातर बेटा भेलै हाँ कि जिंदा में गुहा भात आ मरला पे दूध भात। कहि दै छी अहाँ सबके कि जे गलती ई दुनू केलक हन से गलती अहाँ सब नहि करब। अरे माँ बाप के चरणों में तऽ चारो धाम होइ छै यौ। की पैसा, की नाम, अरे माँ बाप के चरण छुबे तऽ हो जेतै चारो तीर्थ धाम। एना नहि तरसैयौ माय बाप के, एना नहि तरसैयौ। है।